नेहा हाँ जाइ छै कह ने आब कथी कथी लेबी तखनी से तब ताल लगेने रही जे कतऽ जाइ छी से मर बाजार जाइ छै कथी कथी लेबी कह ने कि बाज ने की बाजार जाइ छी तू जन साग तरकारी लऽ लिहे आ मसाला सब नहि छौ से मसाला सब लऽ लिहे होली लगचियाल जाइ छै तऽ रंग अबीर लऽ लिहे घरमे आनि के राखि लिहे ए, 6 महीना जितिया अगर बार हे उपास अहिना तोरा रहै छौ अखनिए जे होली जे होली के सामान लेतै आ बिसरि जेबही पैसा दै छियै ने चीख चीख के कोन 5 टका 10 टका या 25 टा सामान अखनिए अरहा दै छी। तब हम एकरा नहि पठै छै हटिया बाजार, हम अपने जेबै। नहि आनबही तऽ आब तू सगठे अपने जो, बुझली? पैसा जे दै छी ने तोरा आँखि से चकचोनी छूटे छौ, जेना हम दारू पी लै छियै पैसा के। गए सात जन्म जन्मबी तऽ एहन बेटा नहि पड़ि लगतौ तोरा, से बात तू बुझि ले। पैसा नहि दै छौ तऽ तू अनेरे जाइ छै हटिया। पैसो दे तब ने लाबतो सामान, बिसरि जेतो लाबैत लाबैत या अपने। तऽ बिसरि जाइ छै तऽ तकरा की करतै लोक गे? मन पारि के लेबही सामान, ई सामान कहने छल। रामलाल भाईजी, रामलाल भाईजी, कते है कोट तर पिन के देखा गेल जो लेट है ने जब घड़िया। हमरा तऽ मनो नहि होइए बाजार जाइके। कथी हमर रहतै? माय जे छौ किरपिनी, 1 टका, 2 टका, 5 टका, 10 टका गनि कऽ देतौ। तोरा कथी ले लहा बाजार में से? तऽ ओहिना जाइ छै घुरबै फिरबै, हाय हेलो करबै, चलि एबै। एकटा फिल्म कहानी बढ़िआँ लागल छै, बुझली? माय सब पैसा ठकै लए करै छै, बुझली? कि तते सामानके नाम लिखा दै जे पैसो नहि एको टका बचतै। अपना रकम से था कथी करबै तब? केना के पैसा बचेबै? आधे आधे सामान लेबै, 1 किलो आधे किलो तरकारी लऽ लेबै, आधे किलो आलू लऽ लेबै, आधा किलो भंटा लऽ लेबै, आधा किलो परोड़ लऽ लेबै, तऽ पुगि जेतै ने पैसा? अरे बाप रे बाप! आँय, नहि पुगि जेतै? ताहि दुआरे बेसी किचिर किचिर नहि करऽ। चल, अपना लोग जाय पड़तै, अदालत तक जाय पड़तै ने, ओहि तक राजू काम अरे छै ने। रह रह रह, ठीक कहली, रह। ले तू जे आ जा ले से आ से आ ला, ततनी पैसा ला। ततनी पैसा देबा? हाँ। हाँ तऽ रह, हे ना ठाढ़ हो, हम पैसा लऽ के आबै छी। या ने, जल्दी या ने। जल्दी ने काकी, जेबै हमरा लेट होइ छै। रह ने, ठका देने रे। हमरा आइडिया तोरा नीक लगलक नहि लगलक? खतरा आइडिया। तू झूठे किचिर किचिर कर तो काकी की देर तू। कहते 1 किलो ने नावेले तऽ एके पुआ ले। एके पुआ लऽ ई लेबै। कोनो तौलते ना? तब। आ बुझै जे छै किछो ना, लेकिन एकटा बात बुझली बुआ? कथी? माय बाप जे बात कहै छी से ठीके कहैत रहै छी। आ तू कहै छै फिल्मो देखै छै तऽ बुझै छै माय बाप सबके लागि एकदम बढ़िया कहै छै। चाय तो ओहिमे हेतै नहि तऽ। आ पान तान चाय ताय नाश्ता आरू नहि खेबै हम गया? ओहिमे बचा के खाइए ने, ताहि दुआरे ओते पैसा देने छी। हेतै, ले। ले चल। चल, मोटरसाइकिल लेने छी ने रे? हाँ, लूरे छै मोटरसाइकिल बाहर चल। ले, हम जाइ छियो म्या। सवेरे आबिहे। कते तू हल्ला करै छ? छोरा तऽ बाजार गेलै, झोलो नहि लेलकै र, झोला दै छियै। माटी के ई बनल शरीरिया माटी में मिल जाई ए भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई ए भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। पाप और पुण्य के दुई गो डगरिया, जे बनी जे कर मुसाफिर मुसाफिर। गे दाइ। हाँ भाई। देखी तऽ, अंगनामे कोइ छेबो करल है? भाई, लगे तऽ छै कोइ हेतै अंगनामे, कह कोइ नहि हेतै। हल्ला करी ने भाई, चाहे चल आबै कोइ एतै। भाई, हल्ला कर तऽ तू। गे मलकाइन, कहाँ कोइ देखै हियै? हल्ला करी ने भाई एक। माय। जेना केने बाजलै दुआर पर, लोक आयल छै कि कथी? ताकै छी दुआर पर के आयल छै। माय, गे माय। हँ, के छौ? हम दुनू भाई बहिन छियै। हमरा सबके ने माय बाप मरि गेलै हन, तऽ हमसब अनाथ छियै, तऽ गामे गामे घुमि घुमि कऽ भीख मांगि कऽ खाइ छियै हन। तऽ ले आब। माय, कुछो दए दे खाइ लए हमरो सब। तऽ ले आ ने अंगना, गीत गाबल होइ छौ ने? हाँ। तऽ ले चल, गीत सुनाइ है एकटा के, बढ़िआँ गीत सुनाइ है। हाँ, तऽ ले आ। ले चल चल चल, ले एहिना बैठ के गीत गा। होइ छौ ने गाबल? तब बैठ के गीत गा। पहिले गीत सुनबो ने तऽ ले बैठ। ले हम बैठ के सुनै छियौ तोरो के गा। हेतै गाबै ले भाई तू बजा बजा भाई। हाँ। सोना जैसन देहि के अगिया, सोना जैसन देहि के अगिया, देला राख बनाई ए भाई हो, केहू कुछ लेके नाही जाई ए भाई हो, केहू कुछ लेके नाही जाई। ले ले भेलैया बैठ तोरो के बैठ बैठ कथी लेबही। हे भगवान केहन दिन दुनिया एलै छै, एहन एहन बेदराके बाप महतारि छीन लेलकै। ले कही तऽ कतेक बेदरा सब मांगिके खेती। घरमे कोइ नहि छौ दिया? नहि कोइ नहि छौ काकी। हमरो के काका काकी छलो, घर से निकालि देलको हमरो सबके। माय बाबू तऽ छोटे में मरि गेल। की कहियो काकी, हमर माँ जे छलै ने ओ मरि गेलै हन, आ हमर काकी ने बड मारि मारै छन, खाइयो ले नहि दै छन, आ भरि दिन आगे छलै बकरी चरबै लए, नहि चराय के आनिए ने तऽ हमरा तीनू दुनू बहिन के आ हमरो बहिन के उल्टा बन बहिन के मारै छलै हन। चुप भाई चुप। चुप बुआ नहि काने, चौर तोड़ लै छी ने बुआ? हाँ। हाँ तऽ ले हम देबो नहि काने। काकी हमर भाई कने खाइ लए दही ने, हमर भाई कए दिन से भूखले छै, कने भात दए दही ने। ले ताले एकटा नाच देखा, हम तोहर भाई के खाइ ले दै छियौ, बुझली ना? हेतै काकी तऽ ले। ले भाई। हे भाई ई दादी बड़ी नीक छौ लगै छौ, कने पैसो तैसो लिए पड़तै। हाँ पहिले डांस करतै तब भात, तब भात खा लिहे तब। हेतै ले भाई बजा। बजा तू। चाहे हंस के चाहे रोके जिंदगी जिए के परी, मितवा मितवा हम परछाई बन के रहब तोरा साथे हर घड़ी, हम परछाई बन के रहब तोरा साथे हर घड़ी। भए गेलौ भात छोटी। जाइ छियै दै लए खाइ लए, बड़ भूखल हेतै धिया पुता के बाबू। ले बुआ ले खा, ओहि कता राख बुआ, ले खो ले। तोरा रोग भूख लगल छौ ने, ले खा ले ओहिमे। ले भाई ले खो। भाई खो। हे भगवान धिया पुता के कतेक भूख लगल छलै कहे तऽ पहिले, केहन दिन दुनिया छलै हे भगवान। कथी गा बच्चा दिया तू यहाँ ई ड्रेस कथी ले पिन्हने छी? ई ड्रेस हम पिन्हने छी दादी, से हम लोग के हमरा देख के माया दया लगतै तऽ हमरा हमरो कोइ खाइ लए देतै। एहन मांगिए के खाइ छियै? हाँ हमरो सब मांगिए के खाइ छियै। हे भगवान केहन दिन दुनिया एलै, धिया पुता के माय बाप रहतियै तऽ अखनी केहन नीक से बच्चा के खियेतियै सेतियै जुड़ेतियै, से बच्चा सब मांगि मांगि के खाइ छै। एहन उमेर में धिया पुता बाल बोध में केकरो बाप महतारि के भगवान नहि हरिहस, एहन बेदरा सब दुख काटै छै। हे भगवान। दाइये माय तो बहुत नीक छै ने, तोरा पास जे गुण छौ ओहि गुणसँ मायके कनि धन बढ़ा दही। जो मंत्र छौ जे मंत्र पढ़ै छी आ एक कम चौर दै छै बहुत जे भए जाओ से दाइ के मायके ने घर और भरि दही। हम कहै छियै मायके दै की माय अनिया ने। हाँ। हमरा दाइ के पास ना हाँ मोहिनी मंत्र छै। हाँ। अब बहुत ढेर सारा मंत्र सीखल छै हन। अगर हमरा दाइ के तू कुछो देबही ना, अगर सोना देबही ना, हाँ बुझली, तो वो सब दोबर बना देतो हन सब तोरा घर में। हाँ छै। उ दही ना हमरा दाइ के तो बढ़तै, उ बढ़तै। हाँ हाँ, आ फूली लोटा दे हैं। हाँ। तो फूली लोटा में डालबी ना हाँ और कपड़ा लेके झाँपि देबै तो ओसे दोबर भऽ जेतौ हन आ तू और धनिक भए जेबही। तो धनिक भए जेबै। हाँ और चाउर छौ ना? हाँ। एक बोरा चाउर देबही? हाँ। तो तोरा 3 बोरा चाउर हम देबो। हमर दाइ बना देतौ 3 बोरा चाउर। बढ़ा देबही ने? हाँ। तऽ ले, हम अखनी 150 टका दै छियौ। एकरा तू यहाँ पैसा बढ़ा देबही ने आ दोसर दाइ अबही तऽ हम बहुते पैसा देबो, 10,000 देबो, बुझली ने? तऽ ले। ठीक छै, ई ले, बुझली? तब माय जाइ छै अन्दर आ तो और ओनसँ दुनू करि दे। सोनो के बढ़ा देबही ने? हाँ, दे ने, सोनो दे ने आनि कऽ। तऽ ले, हम आनि के दै छियौ, बढ़ाबिहे की। हम जाइ छियौ आनै लए, ताले ओकरा बढ़ा। साथमे फूली लोटा आ एक लोटा जल न लाबिहे। ले, हेतै। 150 रुपया मिलो ना, चल भाग जल्दी। हाँ, आब कते दिन आए पैसा के तीमन तरकारी तब बने छै, चल भाग। नहीं आबै छै, चल चल। गौ बा गौ, देखही, ई सब तऽ सबटा ठक छलै, लऽ के भागि गेलै। कहै तऽ 150 रुपया देलियै तऽ ई सब ठकि के भागि गेलै। हैं, ताहिमे हम कहलियै हन, हमरा माँ मत लागल। कहलियै महतारि बाप नहि छै, माँगि के खाइ छै, ताहि दुआरे भातो खुआ देलियै। हैं, ले तऽ हम गेलियै सोना चानी आनै लए, कहलकै बढ़ा देबौ माय गै। आ सोना चानी दैतियै तब तऽ और लऽ के चलि जैतियै। ई तऽ 150 रुपया लऽ के चलि गेलै। हे भगवान, के केहन रूपमे एतै ठकै ले, तेकर ठेकान नहि छै।